ठेके के काम मिथिलावासी नौजवान करत। आखिर अरे तुम्हारे बाप का हॉस्पिटल है? क्यों तुम लोग यहाँ पर रेंट पर लगाते हो रूम? एकर व्यवस्था में जौन छुट्टी मांगे छै, जौन छुट्टी मांगत तो अपन प्रभारी के व्हाट्सएप पर, हमरा सर काल्हि छुट्टी चाही, हमरा परसू छुट्टी चाही। अरे चमर छूट गया सब, तो कम से कम ये फोटो, वीडियो, हॉस्पिटल के जे जैसे हालात छौ, ओ व्हाट्सएप पर ही पदाधिकारी के। हम सब भाई में रहै छी, कतेक डर होइ छौ? तू सब बता, हम सब तोरा से लेसन देबै तैयार छियौ। आइ जर्जर हालात छै भवन के, तो ओकरा नया भवन निर्माण करे के लेल आइ सुबैसल छै ने। हम एतुका प्रभारी के पूछऽ चाहै छियै कि 5 साल में अहाँ लग जे उपकरण आयल हँ, ओ उपकरण भेलै की? अहाँके जे एतुका लोकके लाभ दैके लेल जे अहाँके बजट आयल, ओ 5 साल से अहाँ की केलियै? सबटा इंस्ट्रूमेंट के बेचऽ के काज ई सब केलक हँ। सबटा जे भी उपकरण एलै, तकरा सबके बेचऽ के काज केलकै। जे एतुका मरीज के लाभ के लेल जे व्यवस्था छै, ओ सबटा के सब गबन करे के काज करै छै। आब ई सब चीज चलऽ वाला नहि है। आब मिथिलावासी नौजवान जागल है। ई सब जते मरीज संगे दलाली करे के काज करै छै, ओ आब नहि चलत। सबसे दुर्भाग्य गप छै कि आइ हम अहाँ 2 दिन 3 दिन से अनशन पर बैसल छियै, तऽ आइ साफो सफाई में बदलाव अहाँके देखे के भेटल। मरीज जे एडमिट छै, तकरा लेल भोजनो के व्यवस्था देखे के लेल भेटल। गार्ड के ड्रेस नहि पहिर के बैसे छलै, से ड्रेसो पहिर के बैसल है। ई तमाम चीज 2 दिन के अंदर अहाँके देखे के लेल भेटलैया। एकटा चीज और छै, एतुका जे भी प्रभारी है, हुनका से पुछियो जे अनदिना जे कोनो भी मरीज एतऽ अबै छै, गर्भवती महिला। अरे, हमसब तऽ हर मंच पर कहै छी कि आइ के समय में कोनो भी बच्चा जन्म लेतै तऽ ओकरा सबसे पहिले हॉस्पिटलक जरूरत पड़ै छै। आइ ई रेफरल अस्पताल में वएह गर्भवती महिला अबै छै, एहि अस्पताल में वएह नवजात बच्चा के जन्म होइ छै, तऽ ई भवन के स्थिति एहन जर्जर नहि हेबाक चाही रे। ई हमरा सब लेल शर्मनाक गप है। हमसब वएह दुआरे एहि जगह पर डटल छी। आ दुर्भाग्य गप ये जे एहि जगह पर जहन कोनो भी गर्भवती महिला अबै छथिन, अगर दिनमे अबै छथिन तऽ भरि दिन ओकरा राखल जायत। रातिमे 9 से 10 बजे तक ओकरा सब व्यवस्था एतऽ रहै छै, हॉस्पिटल के स्टाफ लग ओकरा रोका के राखल। आ जाय कि राति के 10 से 11 बजलै, परिवार के भाय देखबै छै कि अहाँके बच्चा उल्टा भऽ गेल, अहाँके बच्चा एक्सपायर भऽ जायत, गर्भवती महिला के नुकसान भऽ जायत और ओकरा सबके मनीगाछी हॉस्पिटल के, प्राइवेट हॉस्पिटल के दलाली करबा के चक्कर में 10 11